बाबूजी आँय, सुनू ने एगो बात कहऽ के छलै की भेल ई लड्डू है ने लड्डुआ अच्छा घर में एकोटा नीमन से मन से काम नहीं करे ई जे है से हमर फेंक दे हमर फेंक दे हम साफ करै छी ओ गंदा कर दे नौकर है बाबूजी तऽ नौकर जेका रहतै ना कि मालिक के सपना देखतै अहीं बढ़ेने छी ओकरा ऐ मोन देरी का दे हम बढ़ेने छियै जखन तखन तोरा सबके ने कोनो काम करे वाला सबके देखऽ नहि छै ओहो मनुख छियै ने मनुख के मनुख जकाँ व्यवहार करबै कि कथी कुत्ता गाय के जकाँ व्यवहार करबै अरे भाई जते सकते तते कऽ रहल छै रे आब कथी करतै मरि मरि के करतै आँय अपना करतै अपन गलती ना जखन तक नौकर चाकर के दोष लगल खाली एना रे ई नहि भेलै ओ नहि भेलै अपनो काज देखियौ पहिले अपना अरे निमन काज करियौ। अपन देखै छियै अहाँ तऽ की कहू खाली ओकरा पक्ष लगे अरे रहै पक्ष के कोन बात छै यार ओहो मनुख छियै हमहूँ मनुख छियै तऽ एक तऽ मनुख हम दोसर कथी के कुत्ता नहि छियै आँय तऽ मनुख जकाँ सोचो आ मनुख जकाँ रहू जाउ बेसी अथी नहि करू हमर मुँह कुत्ता सन है से हम ओहन कुत्ता नहि छी बुझली मुँहे टा कुत्ता सन है बड़ा कहि अथी देलियै। करे जाउ रा हँ। जब कुत्ता ओकरा बेचारा- खाली समझा दे कि नीक से काम करेला कनिया के बात मानेला अरे ओ पूरा बढ़िया जकाँ हम कहै छी तऽ किया सब काम कऽ दै छै आ तोरा सबके काम किया नहि करै छह हाँ कर कहबा आदमी जकाँ तब होतै ने कते नीक छै ओ बेचारा हरदम आगि उठबै मने रहै छै ओकर सबटा छै तेल बाबू आ कथी रे कैला तो भर दिन आइ के बस चिचिया हम बता भगली हम पागल भगली ओहना बजैत रही चट्टा कहीं के का? खरीद के केना बजे घर करो लडुआ जते काज छै करिए रहल छै ने हम मरि जेतै तब हेतै आय तऽ देखै जे सब गाय में रह ओहर कोनो बात रह फेकल अरे उ फेकल उ कामे कऽ देतै आ फेक देबी छीट देबी तऽ ओकर तऽ गलती है पानि रह कैला तेरे घर में लागल तऽ पानि तऽ से पुछिए ने घर गेलो घर गेलो तऽ पुछबी तऽ ओकरे तऽ कहबै कहै लडुआ नो कर कैला रह लागल अरे लडुआ काम करे एकर मतलब ई नहि ने जे ओकरा मरिए देबै जते सकते ओकरो दे तऽ छै ओकरो रुपैआ कैला दै छह हमरा तऽ रुपैआ तू दै छी कि हम दै छी दै छी रुपैआ जते काज जते उचित छै ओते दै छी ने नहि तोरा बुढ़वा पेंशन मिले नहीं में सब रुपया से दै छह हाँ, ले जो एगो बात कहै छह कथी बदला ओ मुखिया कैला पक्ष ले छह अरे पक्ष सबके तोरा सबके घर के दिमाग में घुसि गेल हो पक्ष ले छै बुझला कि ने कोनो पक्ष नहि लै छियै बुझली कि ने अरे ओहो काम करे वाला छै काम करे वाला के जते प्रेम भाव से रखबी जते मिला के रखबी ओते बढ़िया होइ छै हाँ तोरा ओते बढ़िया है तू जते मन तते रखिया हटा हटा जतैया जतैया के बड़े गर्मी लगै है मालिक की अहीं लगने राति ने ओढ़नी छूटि गेलै आ भोरे भोरे ओहिना चलि गेलियै से बड्ड गर्मी लगै छै कतऽ गेल छला काम ताम केलक भऽ गेल की हँ केली अच्छा केली काम खाना उना जाके खा ली है खाना खा लेबै मालिक हे अहीं हमरा बड़ प्रेम करै छी अरे अहाँके प्रेम बिना हम नहि रहि सकै छी मालिक देखिए एहि केना घर है के लोक सब दोसरे टाइप के कोइ हमरा जखन देखी जखन लड्डुआ। डाँटैत रहैया लड्डुआ बात सुन एकरा जे कहै के छै कह दे धिया पुता छै ओहने होइ छै बुझला ने हँ। अरे तू एगो आदमी छी हूँ आदमी छी तऽ एक दोसर के प्रेम नहि करबी तऽ केना होतै कहते जानवर से करतै देखी तऽ कते प्रेम वाला अरे बात छोड़ ना देखते लोग देखते की कहते के तोरा दुख हम नहि देखऽ चाहै छी तोरा हम अपन जिंदगी भरि तक सेवा करऽ के लेल तैयार छी सही खाओ लाना चाय ला दे आगे करो धर बुआ गए अपने बना के पीती ओकरा कथी दिए हम अरे केना नहीं करली यार हरदम तो वह हमरा सबके बना के पियबै छै ने अखन दही ने दही ने बेचारा अच्छा ई तू ले, कहि- ई ले, ला दोसर दैते छलियै ना तऽ अपन वाला केना दऽ देला आर की भेलै रे धै तेरी तोरा सबके इएह बात छौ कि बड़ा खराब छौ बच्चा। हमरा एकरा सबके बात फुटले कि नहि अरे ओकरा सबके छोड़ न बदन दीजिए बज बदन ला ना प्रेम से पी ला ने आ तऽ तू पी न धै तेरी। तो एना कह बुढ़ारी में तू एते निमन आदमी छह तऽ जवानी में केहन होतै ये दैया जब तोहर तऽ हमरा दाढ़ी मोछ पर बुझाइया लडुआ हे मरि जाय। लडुआ हम सब दिन से एहने छियै बुझली कि ने हँ। एकदम सब दिने से एहने जेहने के तेहने ताहि दुआरे तऽ हमरा लोक नौकर बुझै आ तू हमरा अपन दिल के आदमी बुझै छह हमरा से दिन राति निछावर केने छह प्यार के यो भाभी बाबू तऽ केना ने केना करी है केना पता है अपन वाला चाय ओकरा दऽ देलकै ककरा नौकर नहीं है लड्डू हाँ लड्डुआ के आ ओकर ओ तबई में से चाय लेलकै ओ एना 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 करी छी केना केना करी हे तऽ कथी भऽ गेलै तऽ गाल छुआ छुई करती एना एना करती एना एना करी छी हे भगवान तऽ कथी भऽ गेलै ओ छौड़ा छौड़ा है तऽ कथी भऽ गेलै ओहिमे कोन गलत बात सोचे के बात है तो एना नहि, पढ़ल लिखल चार सन भगवान सोचे है गाँव देहात अहाँ तऽ हमरे पर बोलऽ लगू तऽ हम बाबूजी पर जाके बोलू छजतै हमरा सुनू भौजी अहाँके झूठ लगी ना हमर बात तऽ अहाँ अपने से जाके देखू हम कथी जाके देखू देखू ने एक बार जाके गे माय गे ई तऽ कहलकै, लेकिन हमरा विश्वास नहि होइए ओना होतै बुढ़बा, लेकिन एक बार देखीमे कथी जाइ है, देखे लै छी। ले चायके राखि दै छी। एगो बात कहियो बुढ़वा? की बात? तोरा हमरा मालिक कह दे लाज लगे, तोरा हम बुढ़वा कहब प्रेम से। एना एना नहि कर, अरे एना नहि कर ने, लोग की कहते? देख, बाते नहि बुझ, एना नहि कर। आब तोरा दाँत सफा करा देबो। एते आ एकदम हाईलाइटिंग करा देबो, भून सबके। दो। बना देबो। नहीं नहीं। तोहर जे देखै छै ने रूप, हाँ ये कथी देखै छियै अहाँ सब? कथी करै छियै? आँय, बूढ़ भऽ गेलै, लाज शरम नहि है, मूँगी नहि है, से ई मर्द मात्र चिपकै छियै। ए, आँय, कथी कही देख। तोरा सबके दिमाग में कीड़ा घुसि गेल छै की? आँय, तोरा सबके कनिको बुद्धि छै कि छै ना? हमर आँय। माय बाप के पता चलतै, बेइज्जती बेइज्जती के घर। ए, कथी बेइज्जती के बात चल, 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 ओ आदमी छी, हम आदमी छियै तऽ एक दोसर के बात नहि करबै तऽ केकरा से बात करबै? घूस से बात करबै? जा तऽ प्रेम से देख तऽ केना बजै, प्रेम से करतै तऽ कथी भऽ गेलै? देख, सुन। आँय, हम ओहन लबड़ी मनुष्य फुसिया वाला मनुष्य काम नहि करै प्रेम छी। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै अहाँके बाबू के? ओकरा जरे चक्कर। हाँ। पहिले तऽ अहाँके बहिन गंदा सोच है देखलकै। एकरा सबके। एक एहन नंबर गंदा के सोच है। है, अपने हमरा कहै। तोरा तऽ देखै छलै ओहि दिस, देखा छलै सट सट के बैठै छलै। अरे एते एते आ, एते आ, एते आ, एते आ, एनिया एनिया आ। आ तोरा हम एना बैठ के गेलियो तोरा जरे तऽ की बोले? तूहू मनुष्य छी, हमहूँ मनुष्य छी, तऽ बदला तऽ की? बाबूजी। आँय। ई मूँगी हबो। अरे ए, मुगिया छी ओना तऽ नहि की कर, बोले? हम कुछो नहि करै, एके बाजी यहाँ के लिए या ओहिसँ कथी भऽ गेलै? तू ओकर काज दिया पकड़ै छ। पिता हे मालिक, अहाँ पर बहुते आरोप लगबैया आ ओहि संगे संगे हमरो इज्जत खराब होत। हम जन्मिएसँ यदि एना करै छियै तऽ भगवानके गलती है ने? हाँ, से बात तऽ सही छै। आ ककरोसँ प्रेमसँ बतियाइ छै, प्रेमसँ दुनिया चलै, आ प्रेमसँ बतियाइ छी, आरोप लगबैया हमरा। जाय दू, विदा कऽ दू हमरा। अरे नहीं नहीं, छियै। नहीं आब रहबै। तऽ बाते नहि बुझै छी तेहन हमरा की नहि हेतै। चलते हमरा कोइ मालिक पर उंगली उठेतै, हम केना बर्दाश्त करबै ओ राजा? हमहूँ केना ओकरा बर्दाश्त करबै? हमहूँ ओकरा सबके समझा बुझा देबै, टेंशन नहि ले तू, चिंता नहि कर, निमन जकाँ काज कर आ रह, बुझलक? तू टेंशन नहि ले। ओते आब दोसरी काले अबै छियै। अच्छा हेतै, जो काम साम देखी निमन जकाँ। जे कतौ ने बास ने नैहरे बास ने ससुरे बास, सबटा ई सूती झगड़ा लगेलकै यऽ, सबटा ई सूती ये हम झगड़ा। कथी कहलियै? नमस्कार। सबसँ पहिलका बात, हमसब जे वीडियो बनबै छी ओ एकटा जस्ट मनोरञ्जन रहैए। अपने सब मनोरञ्जनके रूपमे देखब। किनको साथ मेल खाए तऽ संयोग मात्र हैत, अनेका अर्थ नहि लगा कऽ मजासँ देखब। आ केओ आदमी मुगियाह छै, हमरा अहाँके समाजमे एकटा दूटा निकलि जाइ छै, होइ छै, हमसब ओकर कोनो मतलब कि जे गलत चीज नहि कहि रहल छी। यदि ओ प्रेम करै छै, ओ कोनो गलत काज नहि करै छै, प्रेमसँ दुनिया छै। अपने सबके समाजमे यदि एना केओ करै तऽ अपने सब एकटा मतलब कि बुझियौ जे प्रेम भाव छै, ओकरा ओना गलत अर्थ नहि लगबै। देखियौ, वास्तवमे कोइ जानि बुझिके नहि छै, ऊपरवालाके कृपा होइ छै। ओहो मनुष्य छियै, ओहो इंसान छियै, ओकरो जियऽके अधिकार छै, ओकरो काम करैके अधिकार छै, ओकरो चाहना छै, ओकरो इच्छा छै, ओकरो पूरेके छै। ताहि चीजके हम यहाँ समाजके लोकसब विभिन्न किसिमके रूप दऽ कऽ, विभिन्न किसिमके ओकरा गालि फजेत कऽ कऽ, ओकरा अपन जीवके अधिकार छै सबके वञ्चित करै छै। ताहि दुआरे एहन किसिमके नहि करब। सङ्गे ई वीडियो बढ़िआँ लागल हो तऽ अपने सब शेयर, सब्सक्राइब। आ कोनो काजमे यदि मुगिया जाय तऽ हम एकटा ओ कैरेक्टर पकड़ने छी। ओहि दुआरे जतेक हमरा एहन कैरेक्टर मतलब कि यदि रियल होय, हुनका सबके प्रणाम करै छी। अहीँके कैरेक्टर लऽ कऽ हम आगाँ बढ़ल छी, अहिना बढ़ैत रहब। अपनो सब आशीर्वाद दी आ अहिना वीडियो देखैत रही। नमस्कार।